सब जल्दी उखाड़, सभे जल्दी उखाड़ पर तो मालिक अभी हो नहीं तो वही दिन जी काम मारतो, बुझलिए? सभे के काट के उखाड़ के हो, चल जल्दी उखाड़। रे कैला ओना डराइ छै, मालिक करके तऽ उखाड़बे नहि करबै, ढौआ लै छी तऽ काम नहि करबै, ओते डराइते काम चोर आदमी। आ तो हेलमेट छिकला लगे ने? Safety safety. Safety. हँ, रौदा नहि लगतै, बोखार नहि लगतै, ताहि लागि लगैने छियै कि गमछासँ पानी पड़तै रे मुड़ी फुटै कि नहि, पत्थर गिरतै रे मुड़ी फुटै कि नहि। सेफ्टी सेफ्टी मैन सेफ्टी। घरोमे पैसी छै ने, बाँससँ चोट लगितै बचा लै है, ताहि लागि रखने छियै। एहिसँ की होइ है, गर्दा उर्दा पड़ल ने तऽ आँखि आँखिके सेफ्टी ओहि लागि कहती ने, ताहि लागि जल्दी जल्दी उखाड़ि दै छियौ। जते मालिक कहलको सब काम कऽ देबौ। हमर वाला ढौआ तू ही लऽ लिहे, हमर बकरा वाला ढौआ तू ही लऽ लिहे। हाँ, दौड़ित रही है, डरपोक आदमी है। केहन केहन आदमी है, कते बाहु बाहु हाथो कटा जाए। उठ, हाँ देखी सीख, एना के काम होइ है, एना के उखाड़े है, सीख। उठ, अरे तहु काम कर न कि मुँहे तकबे, काम कर। अरे तू अते हमरा मानी छी रह, सब काम अकेले करे लगली। कर न तो उंघरा उंघरा के मारतो मालिक। ए, मालिक ले लो, उखाड़ उखाड़ उखाड़। उखाड़। उखाड़ उखाड़। हाँ, तेजी से उखाड़, टेर क कऽ दम से उखाड़ न। एमे हाथो कटा दे है। नहीं कटा है, प्रैक्टिस मैक्सिमम जो उखाड़ न दोनों हाथे। अब तू आ मुँह तक किसी उखाड़ जल्दी तो। रे दुनू गोरा काम करबे, पालो पालो कर न। काल्हि भी हम बेसी कहना कि नहीं? तो कर न, अभी तोहर पालो हो, अभी हमर ताक के पालो है। उखाड़, हम तोरा देखबी छी, उखाड़। मैक्सिमम परफेक्ट। हाँ, मैक्सिमम मैक्सिमम। उखाड़ उखाड़ उखाड़। नहीं उखाड़बे तो मालिक रोटी नहीं देतो खाला, रोटी में घी लगा के नहीं देतो। आ, आ, साली निकाल ले वो। अरे सेफ्टी है। सेफ्टी के साथ माथा में माथा टकरो। मार देले हमरा। देखली सेफ्टी। गोर सेफ्टी लगा देलक। तोरा निकाल ले वो। नहीं निकलते, ई बान्हल है। बस तो। हाँ तो अलगे रह। ले वो नहीं रह। सार कल के मालिक एके जगह काम करे कि अलगे रह, छुआ जेबो। हेलमेट लगबे, हेलमेट। हाँ हेलमेट लगाबो, एहिमे खेलित रही क्रिकेट नहीं से लगेबो पैड। लोहे के लगा ले पूरे देह में। हाँ रे रोबोटो। आयरन मैन बन जो ना, आयरन मैन। आयरन मैन आ नून मैन हम करबो। मालिक के हम काम देबो। सर कोरोना में तो गेलै गोली खेला कान एहन तो। रे रे हमरा 5 मिनट लागि गेलै। तोरा 5 मिनट लगलो ने, तऽ हमरो 10 मिनट। सर देख ले मारि देबो। सर नहीं तो 10 मिनट मंगलिए तो कहीं मारि देबो, 20 मिनट मंगती तो बजाय सर खूने कऽ देत। अरे सर हम काम करै छी जो सर हमरो कटा गेल हंसी मजाक में। ई मालिक केहन गरीब है, कथो नहीं दही, कोदारि कुरहैर हाथ से उखाड़। बाप रे बाप। अरे नौकरबा, नौकरबा। अरे एकेटा छी रे? एकेटा छियै आ काम दुनू हाथे होइ है, देखो ओ भेलै। एगो कहाँ हो? एगो गेलो ग। कतऽ? मुँह तो। तोरा सबके मुथी के लागी पैसा दै छियौ हम, आँय? हग वाला के छुट्टी दै छौ? हाँ। तऽ तोरा हम पैसा दै छियौ हगा मुतल के लागे के मतलब रे, आँय? तऽ हगबो नहीं करू, मुतबो नहीं करू, मरि जाओ। ई सब तऽ काम चोर बनि गेल। काम चोर नहीं, काम करै छी, काम बढ़ाबै छी। माथा में जे कथी लगैने? सेफ्टी सेफ्टी, ठनका गिरतै तऽ बचि जेबै। सेफ्टी लगेने छै, आँय? आ ओहि दिन जे गेल रही बाजार रही भेजने तऽ तू आधा रुपया कतऽ हेरा देलही? दारू दोकान में। अरे तो दारू पी छी हमरा रुपया के, आँय? तोहरा 30 बरिस भऽ गेलै, दारुओ नहि पियौ, सब दिन दूधे पियौ। मालकिनी कहो बोलू देली ओकरा बताहबा के, देली बोलू बताहबा के रुपया तऽ आधा रुपया के हेराई हेराइए के अयली बोलू। हमर कमाई ढौआ हब, हम अपन दाने करब। देख ले, हम कहि दै छियौ, हम दुर्गासा लिखा जेतौ। दुर्दशा तऽ कामो नहि कऽ देबो ने। ले हम जाइ छियौ जल्दी सब काम खत्म कऽ कऽ। तू जा ना, ये तू रहला रहला कामो में डिस्टर्ब भऽ गेल। मालिक के जर जा ना। मालिक से बाजऽ के तमीज नहीं हो। तोहर काम कऽ दै छियौ फास्ट। ले जाइ छी हम। जा बता सनका मालिक सब चिल्लबित रहियो जाइयो। रौ बता भाई, सब उखाड़ देलियै रौ। कथी करियो, मालिक आयल छलो। मालिक मालिक आयल छलो? हाँ, बंठे बंठे करिए करिए मालिक। कथी कहलको? तोरा ढुआ नहीं देतो के मुँह तो हगे के पैसा दियो नहीं देतो। रौ सर, तो हम तो बहुते काम कैलिया। कथी कैलेगा? 10 बजे मुतलेगा, 10 बजे हगलेगा, तोहर सैलरी कट। जाइ छी मालिक ल हम की मालिक जाइ छी हम, हम छोड़बी थोड़ी है। जो ना। अब तोरो रुपया कट। हमर कट नहीं, कथी होई है? पैसा कट। ले जाइ छी मालिक के, हमर करतौ तो तोरो करतौ। हमर तो पैसा कटे, तोरा तो काटे देतो। कट। बता हवा सन कहवा बतहवा सन कहवा करिया, काम करे में शौके नहीं हवा। तहवा सन कहवा करिया। मालिक छा तू, तू घर में छा, तू 4 महीना काम करबो, एजेंट के पासपोर्ट देबो आ चलि जेबो विदेश। चलि जेबो विदेश तब लैत रहिया, अपने उखाड़िया खेत, अपने उखाड़िया खेत। चलि जेबो, आइ छोड़ि दै छियै अपना।